काका नहीं बने बढ़िया सा देखे जा जा मन लगा के जब गोरा काम कर आई काम जाए आई आई न्यूज शर्मा वाला में बढ़िया होइ है ताहि दुआरे ना नाम है ओते आगा बढ़ल है। नाम के अनुसार से कामो करे के चाही। हैं। हम सबसे ईमानदारी से अपन काम करै छी। हाँ। हाँ। आब का कदुआ भऽ गेल सब? रे तो कभी करे छै किछु एबे काम करल आ पानि पी कऽ ओन्नी धर में बैठल बेटा में बैठल रहै छै तहु जे होइ छै। काम के बेर में हल्ला गुल्ला। चश्मा लगा कऽ बढ़िया से कर। आ 3 गो जे ऑर्डर छलै कहे हे एक मिनट, 3 गो जे ऑर्डर छलै ग्रिल के से बनि गेलै ने? ओकर बढ़िया छलै, फुली डिजाइन छलै। ए ई वाला? हाँ, अच्छा अच्छा। हाँ ठीक है, एकरा अहिना आगा में राखि दह, जे कोई अतै तकरा देखाबऽ के या ओही अनुसार से 4 गो बनबऽ के, नाम कमाई के है। कैला तऽ हम पहिले से सोचै छियै जे न्यू शर्मा ग्रिल उद्योग जे है से ढौआ कम कमाए आ नाम बेसी कमाए आ मजबूताई सामान दै छियै ने। ये लवली ये कहाँ है? ये हम तो भुतला गेली बुझाय है। ये देखो ना, रत्ते रोता लोग चटा के हम कहली ग्रिल सब गेट सब होते न्यू शर्मा ग्रिल उद्योग से बना लेबै। कहाँ देखाय है यो दोकान? देखैतियै तऽ कहती नहि हम। हाय वाह है न्यू शर्मा ग्रिल उद्योग। ये भाई साहब, ये शर्मा ग्रिल उद्योग ये है ना? हाँ, ये है। न्यू शर्मा ग्रिल उद्योग जो है से इहे है। पुराना छलै से? हाँ, पुरान के बात छोड़ू ना, नया नया देखियो। हमरा अबै दुकानसँ सैयो 150 जे है से ट्रैक्टर से टेलारी बनि कऽ गेल है। ये my के my, हमर गांव में जत्ते बड़ा के घर बने है ना, त गेट खिड़की वेंटिलेशन सेंटिलेशन कल उल सब न्यू शर्मा ग्रिल उद्योग से ल जाय है ना, तो हमरा गांव के आदमी सब कथी कहलकै? हाँ। सही जाओ मसे अइलियै। निमन के लिए अरे बिशनपुर चौक पर सब सबसँ फेमस है ना। देखू ना है, हाँ। नामे काफी आदमी के लागी, नामे सुन के तो रौदा में हे बउआ बउआ के खोजते खोजते अइलियै। ए यहाँ अपना बेटी के है से महफा बनवावे लिया। बेटी नहीं, हम ननद है सर। ए हे ननद के लागी। हाँ। अहाँ चिंता नहीं करू, ये नहीं आओ, ये नहीं आओ। हाथ के पकड़ै छियै अहाँ सब? अहाँ के हाथ पकड़ै छियै? हाथ नहीं पकड़ै छियै, कह के मतलब ये नहीं आओ देखो। जेना घर वाली होते तेना हम हाथ पकड़ै है तो। ये नहीं आओ, ये नहीं आओ। हाँ। ई देखै छियै? हाँ। ई गेट है ऑर्डर पर। से तऽ हमहूँ देखै छी गेट, हम का कहै खिड़की है। अहाँ यदि कहब ना हाँ। तऽ अहाँके ननद लागी अही डिजाइन के महफा बना के आ वो महफा में बैठ के जाए। हे भगवान, अहाँ बात नहीं बुझलियै, हमर नया घर बनि रहल है। हे। हमर घर वाला विदेश में कमाई है, तऽ कहल के कते दिन ओहि पुरान घर में झोपड़ी में रहबी, हाँ। बढ़िया कोठा के घर बना लही आ बढ़िया बढ़िया गेट ग्रिल वेंटिलेशन किचन में सब में लगा लही। सब के होतै। देखियौ, एगो ई गेट भऽ गेल, एगो ई गेट भऽ गेल, एगो बड़का भऽ गेल। है ना? हाँ, आइए नहीं आओ। सब कामदार सब काम करै है ये सब। खिड़की के my के my. कनी काल बंद कर, देखो देखो, एक मिनट ओकरा बंद करता। हाँ, चश्मा वाला हम लोग पढ़ रहे हैं। हाँ, साड़ी बात। एक विदेश का साड़ी है, घर वाला तुरते। अहाँ पैसा खाली खर्चा करू ना, देखिए। पैसा बहुते है कि ई विदेश जे है ने, हाँ। ई सबटा अखन फनिक सब बैठल नहीं, ई खिड़की के लेल है। हाँ, खिड़की बुझाए बड़ सुंदर है। देखै छियै केहन केहन फूल सब बुट्टा काटि काटि कऽ बनबै है। देखियो गे, कते नीक है ई फूल के बुट्टा। कथी ले आयल छै? अभी लगेने छियै? हाँ हाँ हाँ। कते नीक कारीगर सब है। कई ज्ञान नाम सुनने छली तै ज्ञान बड़ नीक, कते बड़का दोकान है। ए देखा देखी तऽ कते गोरा खोलि ली दोकान। खोलला से नहीं होइ है, कनी ईमानदारी से काम करू ना। ई पत्थर देखै छियै? हाँ। अहाँ जै पत्थर में लिअ, ई लोहा के हमें बीज नहीं लागल, एहिमे लागल है कनी रगड़ि देतै, पेंट मारि देतै। अच्छा। एकदम से ठीक रहतै। ई ट्रैक्टर के टेलारी है? हाँ हाँ, ट्रैक्टर के। हमर सासुर ट्रैक्टर लेतै तऽ हम न्यू शर्मा ई गिरिले हाउस में एबै। आइब, चिंता नहीं करू ना। हाँ। देखियौ, हमरा सबके है ना से दाम काम में अहाँके कतौ फरक नहि पड़त। ए, हाँ, ओना गाँव के आदमी कहै छलै कि एतऽ कनि कमे समय सस्ते में भऽ जाइ छै। सस्ते के बात लेकिन ठकायब नहीं अहाँ। कोई अपन घर से थोड़ी दे है। आ कोई घर से थोड़बे दैए। देखियौ जेना सीजन बदलै है, कखनो सर्दी के, कखनो बोखार के, माय कखनो गर्मी माय के। हमरा तऽ ये सर्दी भए गेल, फोटा पर फोटा देखै छियै, रुमाल लऽ के चलै छी, भरि रुमाल में फोटे फोटा है। ओ बात छोड़ू, हमर कहऽ के मतलब छल यानी आब कनि काम करे तऽ ठक ठुक आवाज अबै, अहाँ नहि बुझबै। देखियौ जेना सीजन बदलै है हाँ, हाँ। तहिना हमर सबके समय सेहो बदलै। से तऽ सबके बदलै। हाँ। अखने जेना 150 के किलो है, 120 के किलो रहै है, कहियो 70 के भऽ जाइ है, कहियो मतलब कि जे 60 के भऽ जाइ है, मतलब जेहन सीजन होइ है हाँ, हाँ। तेहन हमसब किलो अनुसार से बेचै छी। ए, हाँ। एहन बात है ना। अहाँ ग्रिल बनबै, हम अपना डिजाइन सब बढ़िया से बना देबै। बनेबै कि नहि? हाँ, हाँ। रे दीदी, एनी आ। क्या नाम है? बजबा करे है। ई डिजाइन पारा वाला एकदम मैकेनिक है। My गे, इतनी छोटका आदमी बड़का बड़का डिजाइन पढ़ले है। आदमी पर नहीं जाओ ना, गुण पर जाओ ना। बढ़िया डिजाइन में जैसा कि मयूर हो, मयूर भऽ देबै। हाँ, मजूर। हाँ। मजूर एक तो बड़का बड़का पंख है। बड़का मजूर के पंख वाला एगो गेट बना। एगो गेट। हाँ, बड़का गेट। हाँ, उ उ उ मजूर उधियाय के नहीं चाहे, फेनु कहूँ निकल गेलै तऽ उड़ि नहीं उड़ि निकले गेलै है, तऽ चिपका देबै। गेट तऽ भूर भऽ जेतै ने गेट नहीं में। ना, ओहिमे रेस है, पकड़ के बान्हि दै छै। बान्हि देबै ना। हाँ। कहियो नहीं भागा सकते है। कहियो नहि भागत। हाँ, तो तऽ ओहने ओ चाही। वाला गेट एगो बना दही। हाँ। आ ग्रिल लेबै। आ वेंटिलेशन लेबै ने, लंबा लंबा अथी वाला, तऽ रोड वाला। वेंटिलेशन में जे है से दुर्गा जी वाला, विश्वकर्मा बाबा वाला, ओहन वाला गणेश बना जी वाला। गणेश जी आ वाला। एकटा छत्तर वाला नाक बना दे, छत्तर वाला। हाँ, उ तऽ उ जेना लागी। हमर जेना हमर ननैद के नाक है ना, हाँ। तेना छत्तर वाला। तऽ ओ लागी अहाँके घरे नाप लेला जाय पड़त। हाँ, तऽ चलू ने, तऽ हम कहाँ के छिकै जाय ला? ठीक है, चलि जाइत रहियै। हाँ। तऽ बुझलियै हमरा लगमे जे कहलियै 150 200, मतलब सब रंग के रेट होइ। हाँ। तऽ अहाँ जे है से अखनी लगायब हम 120 के किलो। अच्छा। हाँ। अब बनला के बाद में ओकर दाम कहब केला तऽ जो खतै फेर। हाँ, हाँ। हाँ, भारी भरकम चाही, बढ़िया। बढ़िया बनत। एकदम मजबूत। ओना गांव में हल्ला है कि अतः के कहाँ बड़ मजबूत होई है। अरे गांव नाम में कते ना। नीक है, न्यू शर्मा गिरिल उद्योग, सड़क नंबर नगर पालिका 8 किशनपुर। रे ओ तऽ प्रचार छियै, ओहिना धऽ देने जे ओ, प्रचारो अनठकानी बड़ आदमी नीक है। पूछे तऽ चलि अबै। हाँ, हमहूँ सब की कैली और रोड पर से तकली तकली देखली आ नाम देखली न्यू शर्मा, चलि एली। ए शर्मा के तऽ पूरा करनामा हम जने तऽ है। कथी कहै छी, एकटा ओतऽ रोड पे बोर्ड लगा दियौ। हाँ, रोड से आब पता चलत। देखियौ लोक खराब आदमी के प्रचार करै, आ हमर नीक है, असली काम होइ छै तऽ प्रचार कथी करियै? सही बात कहै छियै। जतेक सामान अहाँ घरमे यूज करै छी, गाड़ी लेबै तऽ टेलारी सब बनै है। हाँ। हँ, देखू देखाबै छी, जतेक पाइ लम्बा करू अथी करू, ई चीज सेहो है, एकदम पकिया है एकदम। ओहिमे जाके देखू तऽ कनी कुदू कुदू कनी ओहिमे जा कऽ देखू चाहे जेना करू। जाउ ने, जाउ ने, कुदू ने। लेबै? नहि लेबै ने, हमर ससुर बतियाइ छलै कि हे। ओना नहि, अखन नहि रेसाइ है। बड़ मजबूत है। रेस होतै, मजबूत होतै। आओ, टांग उतरू, टूटि उतरू। जाते तऽ नहि हेतै मेरा। आ देखियौ एनी आ, एनी आ देखियौ, अभी जो खतै एहिमे जतेक लिअ, 4 क्विंटल लिअ, 5 क्विंटल लिअ, जतेक थपबै ने लोहा तते मजबूताई होतै। जे गमला वाला फूल है, हाँ, बड़ नीक लागलै हमरा। हाँ। हाँ, एकरा रंग पेंट होतै तऽ आरो मजा आतै देखल। ए, पियर कलर में कऽ देब रंग हमरा वाला में। एहने लेबै अहूँ? हाँ, से ऐ, नहि लेबै। पीपी, एगो एहने डिजाइन के एगो आरो बुक करता बनाता। हाँ, याद आ लिखलू तब। हाँ, इम्हर आ। देखियौ कखनो काल के हम दोकान पर नहि रहै छी, हाँ। तऽ ई जे रहतै ने, ई काका है हमरा सबके अथी के। गोर लागै छी काका। हाँ, तऽ ई काका रहतै तऽ ओतौ से बात कऽ लेब। हाँ, एक से ओकरो से हम बात कऽ लेबै। हे, कखनो अतै तऽ दऽ दिहऽ जे सामान होतै से। हाँ। बौआ कौड़ी नहीं पूरा वाला। हमरा वेंटिलेशन सेहो चाही। वेंटिलेशन भऽ हाँ, जेतै। तऽ नाम लिख लो फूलो देवी। हाँ, हाँ। आ भेज दे, फोन नंबर लिख लो आ भेज दे। अहाँ एके बात कहियौ, नाम में है काफी है हमरा सबके, नाम कहि दियौ। कोनो में यदि स्टिकर साटल रहलै न्यू शर्मा ग्रिल उद्योग के, तऽ बुझियौ ओ मजबूत हो। हाँ, तऽ हम नामे ने सुनि के एलियै, हम दोसर में गेबो नहि केलियै। हाँ, नाम लिखू। आलू फूलो देवी। हाँ, फूलो देवी। आ घरवाला के नाम कथी लेब? घर वाला के नाम हमरा सबके नहि कहै है, ओ एकटा भगवान के नाम है, एना नहि खड़ा रही है ना। तहन फूलो देवी से केना हम चिन्हबै? कोन साइड घर है? भैया, भैया के नाम कौन? विष्णु, उहे उहे। विष्णु। एना नहि रहै है एना। भगवान के नाम अच्छा हमरा ठीक। लगे नाम लेबै तऽ साउस थोड़बे करतै हमरा। ठीक है, ठीक है। अखन तक दाम तऽ नहि कहि सकै छी, कहबे के लिए हाँ। जे जो खेतै तकरा बाद ओकर जे है से होतै होतै तऽ हमरा घर में भेज दे। हम तऽ सब कते जाइ में छी। ग्रिल कते में 3 क्विंटल की 4 क्विंटल कते में बना? अहाँ भेज दू ना, हम ओतै ही कहि दे, हम ससुर के पूछ के। ए जते लोहा लगतै ग्रिल में तते सेट करऽ के। हाँ, बढ़िया से आ बढ़िया। ओहने डिजाइन से बढ़िया बनबऽ के। हाँ। एक बार जे जीवन में घर बनेबै उहो पक्का नहीं बनेबै तऽ केना हेतै? ए, हेतै। हमरा दोस्त पर विश्वास नहीं है, इहे न्यूज शर्मा गिरिल उद्योग पर विश्वास है। हम तऽ कहै छी सब गोटा के, जते गोटा सुनै छी देखै छी बुझै छी हाँ। आ हमर सामान यूज करै छी, हाँ। सब गोटा के कहै छी जे जहिना बनौने छी तहिना आउ। समय समय पर 10-20 रुपैआ कम बेसी होइत रहै, पाइके टेंशन नहि करू। अहाँ अपन वेट अनुसार सब मजबूताई चीज बनाउ। ट्रैक्टर के जतेक भी पार्ट पुर्जा होइ है सब चीज लोहा वाला सब बनै है। हाँ, ट्रैक्टरो लिया आबै। ट्रैक्टर के बड़का बड़का बस के जेना सीट तीट के है, करऽ के है, वेल्डिंग करऽ के है, जेना टेम्पू सबके है वेल्डिंग करऽ के, थ्रेसर सबके है अथी करऽ के। हाँ, ऑर्डर दियौ आ जे लोहा के सामान होतै सब चीज एतऽ। होतै, होतै। हैं? होतै। कुर्सियो सब बनाबे के रहतै तऽ हाँ, होतै। पलंगो सब बनै छै। कुर्सी पलंगड़ी सब चीज अहाँ ऑर्डर करू ना। के भाई के माँ अथी लोहा के पलंग कते मजबूत होय है, आ टूटले नहीं टूटे है काका। हम लग गेल छली एक बार, हमर ससुर लग गेल छली ना अतै से शर्मा से, शर्मा के जे उहे है ना। जाइ छी। हां, होतै होतै, जाउ। भेज देब, नमस्कार। पी के। नमस्कार। नमस्कार काका, है गोर लागे। चल चल चल, भऽ गेल। ए, चल चल। नमस्कार। उचित व्यवहार आ मधुर दाम में सस्ता सुभिस्ता यदि ग्रिल के कोनो सामान बनबऽ चाहै छी तऽ अपनहु सब एक बाजी जरूर आए। कतऽ? बिशनपुर चौक पर है न्यू शर्मा, न्यू शर्मा कथी है? ग्रिल। ग्रिल हाउस। हाँ, ओते टा के नाम रहे, हमहूँ कन्फ्यूज भऽ जाइ छी। तऽ अपनहु सब अबै जाइ जायब। नमस्कार।